तऽ कथीके समय छै सरकारके पास? ई जे खाली लिट्टी खा खा कऽ भुस भुस पारैत रहै छथि नीतीश कुमार, कि हिनकर ई कर्तव्य नहि जे जगत जननी माता जानकी के लेल अपन पूरा राज्य भरिमे आधिकारिक पर्व के घोषणा करी? ठीक छै, कहू। नमस्कार सब गोटे के, लॉजिकल मैथिल में एक बेर फेर हम सब अहाँ सबके समक्ष उपस्थित छी। और जेना अहाँ सबके बुझले अछि, लॉकडाउन 3.0 शुरू होइवला अछि, तऽ पब्लिक डिमांड पर हम सब सोचलहुँ जे एक बेर फेर किया नहि लाल काकी के जोड़ि ली। तऽ चलू, हुनका बजबै छी। फेर बजा लेलहुँ हमरा। लाल काकी, दर्शक सब तोहर एते बाट तकैत रहै छथुन और तू अहिना अबेर कऽ दै छी। कतऽ कोन काज सबमे तू एते व्यस्त रहै छी, पता नहि। गे दाइ, की अस्थिर सब सब, आइ ओ पूजा, काल्हि ओ व्रत, एतबीएमे लेपटायल रहि जाइ छी। आब अखने जानकी नवमी के पूजा खत्म भेल रहै कि तोहर वीडियो कॉल आबि गेल। जानकी नवमी ई कोन पूजा होइ छै? अगे, तू फेर ई सवाल सब पूछऽ लगले? आँय, जानकी नवमी मतलब सीता माता के जन्म दिवस। तोरा एतबो नहि बुझल छौ? ओना तोरा किया बुझल रहतौ, जहन देशमे लोकके नीकसँ नहि बुझल छै, मिथिलामे ठीकसँ लोकके नहि बुझल छै, तऽ तोहर कोन बात? ओ सीता माताके हैप्पी बर्थडे। अच्छा अच्छा, बुझलियौ। लेकिन काकी, तू कते बात सबके धेने रहै छै। सीता मैया अर्थमे समा गेलथि, लेकिन ई कोनो अनर्थके गप नहि भेलै ने काकी? एहि देशमे लोक सबके राम, रामायण आ राजनीतिसँ तऽ फुर्सत नहि छै। आब ओहि बीचमे ई जानकी नवमीके याद रखतै? तू ही कह। एतेक फुर्सत नहि छै लोक सबके जे हर बात लए एकटा पूजा आ महोत्सव रखतै। तू अनेरो लोक सबके दोषी ठहरा रहल छी। लोक सब सीता माता के दोषी ठहरेलकै तऽ नहि कोनो बात, लेकिन हम लोक सबके दोषी ठहरा देलियै तऽ अनर्थ भऽ गेलै ने? अरे नहि काकी, हमर कहैके माने जे मिथिलाके लोक सबके आओर बहुत काज सब छनि। एहि सब काज लए हुनका सबके पास समयके बहुत अभाव छनि और ओहि बीचमे अभी जानकी नवमीमे ओझरेनाइ, ई ठीक बात नहि छनि हुनका सब लेल। माने ई सब राहुल, मोदी, राम, रमजान छोड़ि कऽ ई जानकी नवमी पर ध्यान देथिन? तू कह, से किया? राम पर वर्ल्ड क्लास राजनीति संभव छै आ सीता जन्म पर एकटा महोत्सवो ने? हैं, एकटा उत्सव तऽ हेबे नहि करतै आ तू महोत्सव के बात कऽ रहल छी। एकटा विद्यापति महोत्सव तऽ होइते छै ने दुनिया भरिमे ई मिथिला मैथिली के नाम पर। आब कते महोत्सव सब हो। हाँ, सब पर्व के एक पर्व विद्यापति स्मृति पर्व ने। जेना मैया जानकी विद्यापति के अपन बर्थडे फेस्टिवल मनेबाक जिम्मेवारी सौंपि कऽ गेलखिन है ने, ई कहलकै जे। अरे काकी, पर्व सब तऽ होइते छै ने दुनिया भरिमे माँ जानकी के नाम पर, दशमी, नवरात्रा, ई सब मिला कऽ एके ठाम सबटा भऽ जाइ छै। के अलग अलग करऽ लए जेतै? आब तू ही कही, माँ दुर्गा जानकीए के न रूप छथिन? नहि नहि, से केना? तहन तऽ मिठाई खायके नाम पर सोझे चीनी फाँकि ली, भऽ गेलै सब मिठाई ओहीमे समर्पित। तहन तहन किएक लोक लड्डू, खाजा आ जिलेबीके विन्यास करैत अछि? आँय, तहन तऽ एके बेर कंठमे हार पहिर ली एकटा। किएक लेल लोक कानमे आ नाकमे अलग अलग सँ नथिया आ झुमका पहिरै छथि? देख काकी, हम तोहर बातके आदर करै छियौ, लेकिन तू ने प्रैक्टिकल बात नहि कऽ रहल छै। बुझलियौ जे मिथिलामे घरे घरे राजनीतिज्ञ सब छै, लेकिन मिथिलाके राजनीति हाई लेवल पर छै। ओहिमे लिट्टी चोखा आ लालटेन सबके महत्व बेसी छै। ई पाग, मखान के माला, दही चूड़ा, ई सब सिर्फ आव भगत ले छै। ई हाई लेवल राजनीति में मिथिला मैथिली के कोनो मोजर नहि छै। हाँ दाई, से तऽ तू ठीके कहले। मिथिला में राजनीतिक चेतना शून्य छै और चेतना शून्य छै मिथिला के राजनीति। ओह काकी, जानकी नवमी ने तऽ सामाजिक महत्व के विषय छै, ने राजनीतिक, ने सांस्कृतिक, ने पारिवारिक और ने पारंपरिक महत्व के। ई सब सेंटिमेंटल बात सब लेल सरकार और सिस्टम के पास एते समय नहीं छै। तऽ कथी के समय छै सरकार के पास? ऐं, ई लिट्टी चोखा खा कऽ जे भुस भुस पालैत रहै छथि नीतीश कुमार, कि हिनकर ई कर्तव्य नहि जे जगत माता जानकी के लेल अपन राज्य भर में आधिकारिक पर्व के घोषणा करी? अरे काकी, तोरा माने, अरे लिट्टी साहु के अपन मगध मगध तऽ समरबे नहि करै छै आ ओ जाइ छथुन तोरा मिथिला में जानकी नवमी के पर्व घोषित करऽ ने? जो तोरा आइ बात करे के मोन नहि छौ। ई कोन विषय लऽ कऽ तू बैस रहल हैं? आइ हमर विषय क्लियर अछि जे जानकी नवमी देश के प्रमुख पर्व के रूप में किएक नहि मनायल जाइत अछि। रामनवमी पर देश के तेज तेवर देखियौ, शक्ति प्रदर्शन, ध्वजारोपण, जुलूस की नहि होइत अछि, लेकिन जानकी नवमी पर तऽ कतहु किछु नहि देखै छियै। आइ रामायण एते महत्वपूर्ण अइ पूरा देश में, रामायण के बालकांड में सीता जन्म के चर्चा किया नहीं अछि? वाह काकी, तोहर ई प्रश्न पर मैया जानकी के तऽ पता नहि, लेकिन राजा जनक और मैया सुनैना जरूर भाव विभोर भऽ गेल हेथुन। और जेना अहाँ सबके पते अछि जे हमर सबके ई शो देवलोक में सेहो देखल जाइत अछि, तऽ समस्त देवता सब काकी के ई प्रश्न सँ बहुत प्रसन्न छथि और कखनो पुष्प बरसा सकै छथि। और एतबे नहि, एहि प्रश्न पर मोदी और ट्रंप सेहो ट्वीट कऽ रहल छथि और ई प्रश्न अखन ट्विटर ट्रेंडिंग पर नंबर 1 पर चलि रहल है। Hashtag Janaki Navami festival of Mithila Twitter trending. ई की भेलै आब?